नमस्कार, जय मिथिला। अहाँ सबके मैथिली परिवारमे स्वागत अछि। आइ अहाँ सबके भोला लाल दासके बारेमे बताबै छी। अगर चैनल पर पहिल बेर छी तऽ चैनलके सब्सक्राइब करू आओर बेल आइकनके दबेनाइ नहि भूलबै, ताकि नव नव वीडियो अपलोड होत तऽ अहाँ सबके पास नोटिफिकेशन पहुँच सकै। तऽ चलू वीडियो शुरू करै छी। भोला लाल दास मातृभाषानुरागी भोला लाल दासक जन्म दरभंगा जिलाक कसौर ग्राममे सन् 1897 ईस्वीमे भेल छलनि। हिनक पिताक नाम चौआलाल आ माताक नाम सकलवती छल। हिनक प्राथमिक शिक्षा मातृक अर्थात नानी गाँव हिनकर नानी गाँव महिषमे जे सहरसा जिलामे पड़ैए। मैट्रिक परीक्षा प्रथम श्रेणीसँ उत्तीर्ण केलाक बाद ओ टी एन बी college भागलपुरसँ बी ए अर्थात ग्रेजुएशन केलाह आ इलाहाबाद लॉ कॉलेजसँ एल एल बी कयलनि। सन् 1925 ईस्वीसँ लहेरियासराय दरभंगामे ओकालत आरम्भ कयलनि। हिनक निधन 1977 मे भेलनि। आइ जगह-जगह पर विद्यापति समारोह होइ छै। सबसँ पहिले विद्यापति समारोहक आयोजन 1929 ईस्वी मे दरभंगाक एम एल एकेडमी मे भोला लाल दास के द्वारा आरम्भ केल गेल छल। आइ पूरा देश मे विद्यापति समारोह मैथिलीत्वक प्रतीक बनि गेल अछि। आगाँ देखै छी हिनक प्रमुख रचना व्याकरण प्रबोध, सुबोध व्याकरण, सरल व्याकरण, गद्य कुसुमांजलि जकरा सम्पादन केने अछि। मिथिला संघ सम्पादन भारती मासिक पत्रिका सम्पादन केने अछि। एकर अतिरिक्त विभिन्न पत्र-पत्रिकामे प्रकाशित अनेको निबन्ध अछि। मातृभाषा मैथिलीक असीम सेवाक लेल हुनका सम्मानित कयल गेलनि, जाहिमे उल्लेखनीय अछि मिथिला साहित्य संस्कृति संस्थान, दरभंगासँ हिनका विद्यारत्नसँ सम्मानित कयल गेलनि। पटनाक चित्रगुप्त सभा द्वारा हिनका मिथिला स्रोतसँ सम्मानित कयल गेलनि। संकल्प लोक लहेरियासराय दरभंगा द्वारा हिनका मिथिला विभूतिसँ सम्मानित कयल गेलनि आ बिहार सरकारक राष्ट्रभाषा परिषद द्वारा हिनका ताम्रपत्रसँ सम्मानित कयल गेलनि। आइ अहाँ सबके भोला लाल दास के बारे में बतेलहुँ। आशा कर छी वीडियो अहाँ सबके अच्छा लागत। अच्छा लागत तऽ लाइक कऽ देबै। तऽ चलू आइके लेल एतबे। धन्यवाद। जय मिथिला।